नौकरी करता आ छोड़ब नै त छौ गे हैं तो टांग खुल गेल वा की टांग खुल गेल नहीं पूरा करबे त करब ना। अच्छा की ने पूरा करै छु गे की ने पूरा की ने पूरा करै छु पेट में खाइ ले दै छी बस भ गेली। अच्छा त की चाही तोरा की चाही तोरा? हमरो सब शौक सिंगार हमरो चाही हमरो पैसा चाही हमरो सिंगार वाला चीज चाही। लोक के देखै छी कते स्टैंडर्ड से रहै छै कते नया नया कपड़ा पहिरै छै। ओहो नहीं तू त फाटल पहिरने छ गे थुकतौ गे देखी धोती आ तू अपन देखी शर्ट सिंगार देखी गे शौक सिंगार की शौक सिंगार ने एगो गर्दन में या ने एगो कान में या कथि के आबे ने दै कहि ना बाबूजी के कहि फोन करी गर्दन में दे देतौ। अच्छा हमर बाबूजी हुनकर साटा गाछ ने छै साटा गाछ ने छै साटा गाछ तक हमर बाबूजी जीवता ता तक हिनका दतन कोरि कोरि के बाबूजी कोइठम गाछ छै न लागल के सिखबै छौ गे के सिखबै छौ आगे या मौगी सब के पंचायती में हम नौकरी करब न काम करब न हमरा नै देबो त। अच्छा की एक तू घर चल आ तोरा ससारबो आ ओहिके बाद जे छै तोरा माँ के फोन करबो आ कहबै कि अहाँके बेटी जे नौकरी लेल जे केने करैया जाय लेल के सिखेलकैया या तऽ तोरा माँ बाप सिखेने हेतौ। हाँ या तऽ तो जे घर पर अबै छौ दूटा मौगी सब ओहि मौगी सबके ना पसिल्ला मारबै हम। अहाँके माय बाप सनक हमर माय बाप नहि छै जे हमर कान भरतै जेना अहाँके माय बाप भरि दिन कान भरैत रहै। हाँ तऽ ठीक छौ नहि भरने हेतौ तोर माय बाप लेकिन जे तोरा घर पर अबै छौ अपना घर पर ओ मौगी सब कहने हेतौ तोरा की की कहतै ने मौगी सब कहने रहियो काकी के हमरा लेल नौकरी ताकि। हां तोरा इहा दुइये चारिटा तऽ कहने हेतौ अमना के माय कहने हेतौ फुदना के बहिन कहने हेतौ या मोटकी या पतरकी कहने हेतौ। हां रिंकुआ के माय कहलकै। हां रिंकुआ के माय कहलकै ओकरा तऽ हम रिंकुआ चल तू घर चल की घर की चल चल हम तऽ नौकरी करबे करबै जे हेतै से हेतै। आ तोरा जे छै खाय पीबा लेल भेटै छौ तऽ तोरा मन से खा देली हाथ लगेले ना रास्ता पे रह हाथ कम तोड़ देबो हाथ के तोड़ दे तोड़ दे आय तू तोड़ आ काल्हि नौकरी हेतै तऽ हमरा छोड़ो के चल जइहा। हां छोड़ के के रहता थूको ने फेकबो तोरा एहन लोक पर त इहा चाहै छै गे हम माने ठल्ला पर इहा चाहै छै हमरा छोड़ के चल जेबा गे। हां ठल्ला एहन रहबे त के तोरा पूछतौ नहीं पूछते हमरा ना कियो ने पूछते हमरा गे पूछते जो चल जो जो चल ना तू जो ना तू जो ना पूछतो त तू जो पहले 7 गो बियाह केने आ 10 गो बियाह केने आ। देख मौगी ज्यादा नहीं बात नहीं तो मार देबो एहिठुम आ लाश गाड़ देबो गाछिए में बुझली ने गाड़ दै छथिन ज्यादा हमरा नै देखाबू हम नै डरै छी ठीक छै ना। आगे आगे की आ ज्यादा गे गे करबो हम उड़े रे आब खाली करबो ठीक छै ना। ओहो अहाँ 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 नौकरी लेल कैला जाइ छियै अहाँ नौकरी लेल कैला जाइ छियै ए ज्यादा कर देलियो ज्यादा से नै कर बजे खसबो नै तन बुझ गेली ने त हाथ में टुनकी धरा देबो टुनकी धरा देबो हमरा तू चल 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 बजर खसुआ नै त जागी कतौ काम करल जाब की बजर खसुआ पीछा धो ले से ने कहि क टुनकी वाला पर छोड़ दियो छोड़ देना सर के छोड़ दे सै के बिना सै के रह बज्जर गिरतै तू चाहै छै त तोरा लगाम नै राखौ तोरा एहन से त बज्जर गिरतै कैला कैला बियाह त कै हमरा से बियाह कैला केला छलै जे तोरा एहन कर देनो बहिन दलके नै त हम त थूको नै फेकतियै तोरा ऊपर अपना माय बाप के कही ग हमरा के मुसीबत के जाल पड़ल छै टुनकी वाला नै टुनकी वाला पूरा पूरा गांव काम करल जाब त कोन चीज पूरा क के नै देता हम नौकरी नै करब हमरो हाथ पर भगवान देने छै ई नै होय छै लोक के जे घर वाला के जे खाना बना के घर वाला के नै एहन घर वाला से बजरे गिरा देबे हम खाना बना के दिए आइ तू बजर गिराबे काल यदि पैसा एतौ ना त हमरा तू छोड़ दीहा हमरा सुड्डा क दीहा पर एहन नै छी बुझला ना नै छै ना टुनकी बने की कहते गे एकटा बात बता त हमरा गांव समाज में सुन पहिले हमर बात सुन हम नै सुनै छी किछु सुन न गए टुनकी बने झटुआ नै एकटा बात बता हमरा गांव में हमरा छोड़ दे हाथ में लगा सकै छ बजर खसुआ जो इज्जत छला सो तो नै बड़ इज्जत छलै जे दलाने दलाने ताश खेलै छलखिन बड़ इज्जत छलै ना ताश में जे हारै छथिन बैसल गांव में नै कमाइ छथिन नै खटाइ छथिन नै कि कमेबै नै हमरा कमा दै छै। हां कमेबै सुनै कमेबै की सुनब हम कमेबै लेकिन समय एला पर कमेबै अखन सोचलियै खसुआ नै त हाथ से खून बहे देलक। हां त तू कामे एहन करै छै त हम की करियो तू कामे करै छै ना तें ने कहै छौ तोहर शरीर नाजुक छौ कोमल छौ तू तो बुझती ही ना नाजुक छै कोमल छै तखन त हमर ई दिने नै रहतै बुझल ना। ठीक छै तू हमर बात सुन हम नौकरी करबै जेना इनकर माय बाप हमरा दुख देने छन तेना इहो हमरा देने छै पर झटुआ नै तन देख केहन कपार हमर जरि गेल से नै कोन बड़न झटुआ से हमरा बियाह दान भ गेल। मौगी बड़ फेर बाजै छै की बड़ बाजै अखन आंगुर में खून निकल पूरा शरीर से खून निकाल देबो तोरा हम खून निकाल देबो बुझली ने और हेबे की करतो तोरा बुते। अच्छा हमरा बुते चल ना चल चल अगुआ के बज्जर खसतै ओकरा जाके मुंह में हक देबै और कहबै कि एहना मौगी से हमरा बियाह क देला जे हमर मौगी देख खाली सोर सोर कर मिला गाड़ एनन का तकर बाद बाजै छै। कतऽ चलि गेलखिन हन? आब चल ना गया ना जल्दी तोरा हम एहन ससार ससारबो ने घर पर से हम बुझै छियो। चल टुनकी वाला देखता टुनकी वाला टुनका वाला करै छै। देखियो देखियो हां देखियो कि अहाँ के ससार देब हम। हमरा किया ससार देब? हमरा कन्या के बिगाड़ै छी। हां कथि से बिगाड़ देलो हन? देखू से बिगाड़ देलो, मुंह संभाल के बाजल कर। मुंह संभाल के त अहाँ बाजू, अहाँ बाजू नहीं त बसले ढाप दू। हमरा कन्या के नौकरी लगवाबै छियै, अपना घर वाला के लगाओगा, अपना जमा के लगाओगा। किया आयल कहले हमरा जे नौकरी धरा दियो, ताहि दुआरे धरा गार्जियन से नहीं पूछबै। हां देखै छी मुंह में गाड़ देब अहाँ के। गाड़ दे गाड़ू त गाड़ू, एक बाप के बेटी छै गाड़ू। देख मोगी देख देख गाड़ू ना गाड़ू ना कथि है त बोला छी अब कोन रहिए नौकरी लेल ना। हाय अहाँ के उल्टा लगा देले नौकरी, पाई कमाइ छी उल्टा हमरा हमरा बेटी पाई कमाइ छै। ओहन पाई अपना बाप के घर में राखू, अपना माय के घर में राखू। अहाँ अपना घर में राखू के से कह देली अपना कन्या के राख लियो, बुझलियै? कन्या के रखने छियै, लगाम में रखने छियै, अहाँ के घर वाला रखने छियै। बेठुल्ला जगह घूम छोड़ने यहाँ के कहल में नहीं है से कहू ना। हम छै हमरा कहल में तें ने डंगा के ले के लिया भाषण करै छी, डंगा के डेंगेलखिन बकरी चरवा के लाठी ल लेने छै त पीछा पीछा केना फिरै छै। हां अपने इज्जत काम के पते नै छल। पहले हमरा बताबू अहाँ के गार्जियन यदि अहाँ के कहलक गार्जियन बनै छी से कहू ना पहले। हां शरीफ नहीं बाजै छी। घर वाला आबै यार मशीन दक फाड़ा लागत के हम फाड़ देत, फाड़ देत हमरा। सुई जगह घुस जाब अंदर में। के घुस जाब ना, खा जाब, के खा जाब ना त डोरा सिया लक सीधा बढ़िया से सुई हम सियब हमरा जारा बदलू ना। घर वाला त बाद में अहाँ के किछ करत हमरा। देखै छी मौगी, देखै छी कथि देखै छै, देखै छै कथि सुनू। गलती भेल कान पकड़ै छी ठीक छै ना, हम हाथ जोड़ै छी, हमरा से गलती भेल जे हम अहाँ के नौकरी लेल कहलौं। ई मनसा बजर खसुआ हमरा सब सुनू ना छी। हमर घर वाला अहाँ के जात उतारत अहाँ के बर्दाश्त है? की उतारू से कहू त पहले की उतारू बर्दाश्त है ना, माफी मांगै छी गलती से कहू ना पहले। आ ई जे कट पर अरे उल्टे हम पाई कमाइ छी, उल्टे सब कुछ करै छी, एकरा दै छी कि हमरा लक द दै छी पाई कमाइ छी। से पहले कहू त एहन पाई अपना पास में राखू, अपना पास अपना पास में राखल करू। अपना पास में किया नै दै छी? घर बेटी के नहीं बिगाड़ियो, ककरो घर बेटी के नहीं बिगाड़ियो। हम त आई बदल में देल होया से पहले कहू ना। कि घर में पल्लू में घुसल ना बैसै छियै। हमर कन्या के मका गोद में बैसल अहाँ के करेज पे बैसल छी। अहाँ के मुंह पर हक देब, हमर कन्या हम हक देब। अपना हम उठा लिया बुझलियै ना। भाषण नै करू। आज के बाद आज के बात बता दै छी, बात नै बादल करू, सका दै छी बुझलियै। सुनू एकटा बात बता रहल छी, फोकट में फोकट में जे ककरो घर वाला घर कन्या यदि कहे ओकरा गार्जियन से पूछियो। हमरा जते गोरा हमरा लग में अपने जगह छिछियाइत रहू, अपने जगह छिछियाइत रहू। अहाँ जे छिछियाइत रहै छी भरि दिन से छियै। चल चल के मौगी चल करे चल जाओ। घर वाला के बाद में बताओ। छीन के दिया लगा दू हाथ हाथ देव सीधे। चल चल सब संगे तू हमरा लाथी केला ठीक छै ने। केना केना को हम नौकरी लगबे नै रही नौकरी रखतै ई टुटकी घर वाला के डंगेबै आइ हम।